खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हुक्का लोली, हो हुक्का लोली। बाबू ए धर्म की जय पाप की जय। ए ए फुलफुलिया के सवारी भऽ गेल। फुलफुलिया छी हम। ओ नामो नहि सुनने छलियो। हे हम महाराज नहि छियौ, तोरा कै बेर कहियौ, हम बजै छियौ फुलफुलिया छी। कतऽ रहै छ? तू जानत है कि नहीं? नहीं कहबो, नहीं कहबो, कथी बिगाड़ी नहीं कहबो, कथी बिगाड़ी। कतऽ रहै छ से कहबे तब ने बुझबै। ए तू जानत है कि हम कतऽ रहै छी से? ए कलाई कहबो से नहीं कहबो, नहीं कहबो, कथी कर लगबो कर, कथी कर। हम कथी करब? कतऽ रहै छ पुछलियो, कतऽ रहै छ? तू जानत है कि कतऽ रहै छी हम? सुन ले, तोरा बाड़ी में जे कल हौ आ कल के उत्तर बाड़ी के तारी कथी के गाछ? अरनेमा के। अरनेमा के गाछ हौ ना? हाँ। हे 2 बरिस भेल अरनेमा रोपला, के अरनेमा खे एको गो नहि, एते टेटा होइ छै गिर पड़े। गिर पड़े छौ नहि, सब हम तोड़ तोड़ के गिरबै छी, सब हम तोड़ के गिरबै छी। ता हमर अरनेमा, ता तोहर अरनेमा। तो हम, हाँ हम हम तोहर अरनेमा तोड़ै छी। हाँ हम तोड़ै छी, हम तोड़ै छी। ए हम तोड़ै छी। फड़छेबे बे। हाँ। ए फड़छेबे। हाँ फड़छब। अपने मने बाप के जिम्मेदारी हो। हाँ एकरा संभाल हमर ले। अरनेमा तोड़बे। हाँ एकरा संभाल ले। हमर अरनेमा तोड़बे। संभाल ले। हाँ हाँ एकरा फड़छेबे। हाँ चुप। नहीं नहीं हमर अरनेमा हाँ तोड़। चुप। हाँ हे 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 मार दे। हाँ एकरा संभाल ले ना त टिकी घीच लेबो, एकरा टिकी घीच लेबो, संभाल ले एकरा। छोड़ दियो, छोड़ दो, लाले एहन काम नहीं करो। हे भगवान छोड़ दो। हे तू बुझी, हे तू सब बुझी छी, एक नंबर के शैतान के चरखी हो। ये ता रे भोरे भोले मुड़ी उघार लेतो आ हमरा दिसन ताक के रतु मुंह रे, हमरा देखा के मुंह धोतो, हमरा देखा के मुंह धोतो, एकरा में थोड़बो। ई मुंह धोइ छै। ता हमरा देखा के धोइ छै, पूछ ले। ये पूछ। ई मुंह धोइ छै। नहीं नहीं ई मुंह जे धोइ छै से तो देखे नहीं छी। पूछ। कत्ता लाइ छै से? छोड़ दो ना। नहीं नहीं मुंह धोतै। मुंह नहीं धोते तो खाते के ना के। हे हे मुंह धोतू त हमरा देखा के धोतो, हमरा देखा के मुंह धोतो, हम त हिना करबो। 4 दिन में ल देबो एकरा, 4 दिन में, 4 दिन में ल देबो। हे एतबे नहीं ई रहै छौ एते बाबा कादर लगा के आ हमरा दिस तक तो रे, रे तोरा से हम कम कादर लगबै छी। हमरा कथा में की की होया? नहीं नहीं काजर लगातै, काजर लगातै। आय तोराइ के कथा, तोराइ के कथा, तोरा उड़ देबो। बौआ छोड़ू ने ना, बौआ। देखियौ ना। कथी भऽ रहल है घर में आ तू my पे गेलौ तऽ बजने छ। अच्छा कि अभी हाली से अभी हाली आए दिन से नहीं गलती करता है। ए कथी नहीं गलती करतै, कथी नहीं गलती करतै। परसों रोए ना केने पूछ ले, तू घर ने मगरा पीठी पे गिरे। माफी दे दियौ, माफी पूछ। दे दियौ। अब नहीं गलती होती दोबारा नहीं होता है। नहीं तैयो। हाँ। अब धिया पुता बुते गलती भऽ गेलै, अब ठीक कऽ दह। अच्छा ठीक है, सुन बाप हम ठीक कऽ दै छियौ, हम जाइ छियौ। तोरा धानी चोक धानी लऽ लो। हाँ 1100 रुपया मंगल क्या 2 गो खसी। 2 गो खसी? हाँ। देखही ना। अरे हम कथी हमर समधि सकारल कैया। तोहर समधि? अच्छा कथी हमर समधि कमजोर है? ए देबही कि नहीं देबही? देबै देबै, ये दू गो छागर 1100 रुपया। हाँ। देबै देबै। अच्छा ठीक है। 1100 रुपया दे दियौ। मेहमान आबा आला दियौ त बुझाइ घरे में छूट गेलै धोती में, वही धोती में। नहीं आला। लाउ ना दे, लाउ ना, केहनो काम चलाउ ना। है है या है या ठेके 1100 रुपया। ये गाड़ी से कहल के हाँ। लेल जाओ। हाँ। दियौ उनका। ला। भेल ना? हाँ हाँ हाँ। अहे छागर फेरू समधिए से लिहा, हमरा लगता के जा काल्हि आते दिना ठीक नहीं होतो। हाँ। अच्छा ठीक है, ले तार देखो ना। जतौ जाए ससुर गोर लाग के ललिए 1100 रुपया। देखला हो कि नहीं देखला हो? ए कते मेहनत है। आ तू लोग बुझै छी कि साधारण बात है। देखलो हो कते मेहनत है। कते काल में खाली आ तू फोने पर कहै छ आबा न त फुकना जी का फोड़ देबो, चाइने उखाड़ लेबो। हैं मेहनत करी छै ना, मेहनत के हम सब लै छी ना। धरा दी इसको धरा। हां दा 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 हो जाबा। वो कंधामे के छुटबे नहीं होइत रहै छै ना, चारू बगल ई घुमि रहै छै। मुहे पर कुचलो, मुहे पर कहै छै कुछ छोड़ दा। अब हम लगा छियो। बढ़िया से दो। धरा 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 शिकायत नहीं होई। ए छोड़ दा। अब हम एकरा जे है से अब हम लके जाइ छियै, हमरा कोई गोरा नहीं टोक टाक करी है। और छोड़ जा। ओए थुक्काली कलकत्ते वाली फुकन धामी के बचन दाना खाली। आ हुलु लुलु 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 ठोक ठोक। पहलवान हां कट्टा कट्टा हाथ लगा बता। हम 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 निकल चोरी के पहलवान से रहा। हां होबा होबा होबा। भागा है पहलवान, बहुत खतरनाक पहलवान है, मार दे तो। मार दे। तोरा घिचा चाहिए क्यों ओकरा से घिचावा चाहिए? हैं ये तो तू देखी तो फुकते फुकते हम अपने फुका गेल छी। चलो भागा पहलवान, मार दे तो। ये बुझाय धमी बाबू ठेक के भाग गेल। समझी बाबू कनी जल्दी देखो ना, जल्दी हो बाबू मर जात। कौन नहीं है सम्हार एकरा जाय छै ओहि धमीबा के, ओकरा सीधे उठा कर पटै के हम देह उठा लेली त फेरू हमर नाम नहीं। चुप ना, चुप ना, चुप ना बाबा, चुप। चुप ना। पागल कोनो उपाय कर दे दैया। छोटो पहलवान से अभी पाई ठक एहने गर्दन मसोड़ देली तो फेर कथी लागी पड़वा जका। बच गेली हम। आज तो छोटू पहलवान हमरे फूक देता। अरे बाप रे, अरे बाप रे बा, बाल बाल बच गेली। उ फुक्कन धामी के की कहने होते छोटू पहलवान, सीधे कह चले बाई धक्का उखाड़ देबे। आ हम भाग लिया से गमछो हमर हेरा गेल रास्ते मेरे बा, की करू। अच्छा खैर आबिते होते ताले हम खैनी लगा के खाई छी। रे बाप रे बा, बड़ा मुश्किल वाला बात है। पहलवान सबके काम करना नहीं ठीक होइ छै। फुक्कन धामी मार दे कथी फुक्कन धामी फुक्कन धामी करी छा, हमरा छोड़ देला आबैया आ तू भाग गेला ने केने होइ छै चला। ओ की कहै छा, उ त कभी कहै छै ए फुक्कन धामी फुकरा सर के फुक देबो। अच्छा कभी कहै छै बाई धक्का उनारि देबो। अच्छा तो हम डर से थर थर करै छलियै। की कहै छा? कहै छल ह कि हमरा कहै छलियै फुकना जी का फोड़ देबै। हैं त तब तू केला फकला है? तोरा से हम पूछै छियो अंतिम बेर में जे भूत लग के जाय के बात भेली हा हाँ। त तू कहला कि नहीं अला हमर बाह पकड़ा हैं हाथ पकड़ा जे तू छोटू पहलवान के भेरा देलो ह ई सत्य कस के घिचलक सीधे तो तोरा सीधे बजा देलक बाप रे बाप। पूरा दुखाइया बच गेला पूरा दुखाइया बतलाई त बचे गेली की कर हां हम हो हम ओते कस के ये दावा सी एहि डर से हम भगलिया। आ सुना एक बात, हाँ। भूत के जे फेंकै छौ हाँ। कते दूर में फेंकै छौ भूत के? ओ बा कते दूर में फेंक दै छौ कैसे? के समझाता है भूत के? हाँ। भूत जब हम जब फूकै छी ना हाँ। तब भूत सीधे गिरी छी गंगा ओहि पार। हाँ ओहि पार मर्दे नहीं तन अइया फूकते फूकते अपने फुका रहल छी। हैं तोरा भूत के भीतर लागल हो। हाँ, हाँ, हो बा, हो बा। ओ चल लो, ओ चल लो, ओ चल लो, छोटू पहलवान चल लो। फूकन धामी। हम फूकन फूकन छियो फूकन। हाँ, निमन से खड़ा हो। आगे नहीं लाओ पकड़ के गुरु। सरकार छोड़ दियो एकरा। हम एकरा बहुत दिन से खोज रहल रही। तू हमरा कला खोज छला बहुत दिन से आइ रे बा। अरे फूकन धामी तोरा खोज खोज के हम परेशान हो गेलियै। कला कला कला। अरे तू जानते छे ना पहलवान आदमी बेसी सोच नहीं सके। अच्छा अच्छा। हाँ तू जानै छा हमरा घर में ऐसे गाड़ियों फोन करके तोरा कहने छियो हां कि हमरा एगो झांकी कदा। अच्छा अच्छा। हैं हां तो की भेल हमर? नहीं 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 आप हम काम सब छोड़ दियो। ए बेटा कहू ना कहू ना आप हम छोड़ दियो। ए हां हमरा पुत्र नहीं होतो। फूकन हम कोन लगे हो हो पहलवान। ए फूकन तू केकरा से बतिया छे? टिक्की पहलवान नाम सुनते सब कापा लगे छै। तू हमर बात करबे? नहीं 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 तू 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 तोर बात हम केना करबे केना? ओ तो सुन हमरा घर में बैठकी लगाबे कहिया से का? ए मत तू केना तू काने तू चला थाकी का साई था। ओ सुन केना करे हम सब दूसरे समस्या से तू छोड़ दो फुकना छोड़ दे। कहिया से तू छोड़ देला? देख लो 2 घंटा पहले से। ए फुकन कह दो सुन। ए फुकन ए सुन की सोच देर में तू तोर बात मानू बेकार बात नहीं सुन ना काम छोड़ दे। ए तू कते भाई जा। ए ए तू चला थाकी गुरु छा तोरा में जाजन के लगाई जा तू हमरा। हां समझाओ ना। चला छा चला जी का बात करा। कह जो बाहियों उनार देबै कथी करबो पहलवान के काम नहीं कर। ए तू के था एकर चलवा था ना समझा दे एकरा। यदि हमर काम नहीं करतो तोरा मालूम न होतो लेकिन एकरा सब मालूम है। देखो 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 हम एगो बात बताबै छियो पहलवान हम पूरा काम छोड़ देलिए है। तोरा केना कहियो तो तू विश्वास करबा हो तू बात बुझा ना केना कहबो। ए एना कर एना कर अगर तोरा समस्या हो त काल फूक देबै। फूक दे अब काल भ जतो ल ए टाइम दे दो। हां टाइम दे दो तोर काम भा तो। ए फुकन टाइम हमरा दे टाइम। टाइम दो ना टाइम दो ना टाइम दो ना काल कर अच्छा टाइम दो। टिक्की वाला पहलवान 3 बजे आदि या घरे। अच्छा 3 बजे। हां ठीक है गुरु ई सब भाई गेल वो किधर है भगा गया। पूरा साला गया। ए फुकन हमरा चंगुल से भगलो तू। ए फुकन एनिला एनिला अरे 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 छोड़ दे डर दुखाई हो। ए फुकन तू हमरा में हमरा घर में नहीं काम करबे। तोरा मालूम हो कि पहलवान के कानून तोरा मालूम हो ना? मालूम है। हम बट भाग गया गुरुजी। हमर बात है, हमर बात जा जा बाजा दे। अब बाजा हां वो बाजा देखो देखो। हां हां हमने भागबो देखो। समय समस्या एहन है, समस्या एहन है कि तोरे नहीं अब हम केकरो नहीं फूक सकै छियो। ओ कत लगा जाओ तू हमर काम नहीं करबे। हैं हमर काम नहीं करबे। ओ डायनाम खरीद नहीं करबे। सुन ला सुन ला सबको सुन ला। करबे कि नहीं करबे? मैंने सुन ला ना। तू करबे कि नहीं करबे? कथि करबे? तू करबे कि नहीं करबे? अब हम कहै छियो सुन ला। करबे कि नहीं करबे? नहीं करबो हम। ए नहीं करता उठा, हमर कानून कड़ा है। उठा जिंदा शमशान में लो चलेगा। ना यो लेके तैया ओ बेटा के नहीं आले हमरा समझी नहीं देखू ना कत चल गेलै समझी। वो तो यहाँ पे है। अबे है। हां अभी है। अबे छी अबे छी बाप रे। ठीक भ गेलै, ठीक भ गेलै। चुप ना। ए देखो ना केना के अबै छै, जल्दी से आते छै नहीं। देखो फेर केना ना केना करै छै। ये उ त ठकरवा धामी निकल गेल। कोन गांव में निमन धामी पता लगा के कन्या के ल जैती। समझी समझी एना करू ना। एम्हर दोसर धामी के देखियो ना। कहलिए अहाँ के नजर में हवा कोनो धामी? हम की कहू समझी, हमर के बारे में हमरा नहीं बुझल है। देखियो ना समझी कोनो उपाय करू ना बउआ के, हमरा तो जीव उड़ल है। ध्यान पारा ना जल्दी मर जल्दी तब ध्यान पारिया। हम ध्यान पारै छी ना। की भेलै? ओ देखियौ ना ओ तो हुआ के केना ना केना कथी भ गेलै। आब के कथी कऽ देलकै कि कोन भूत प्रेत लागि गेलै। ई तऽ दिनो दिनो फुलले जाइ छै। झरेबो फुकेबो केलियै या तैयो नहीं ठीक भेलै। कोनो धामी नजर में हां बड़का बउआ। अहाँ कते धामी सबके चक्कर में पड़ै छी। एक तऽ बच्चा उमेर में ओकर शादी कऽ देलियै। देखियौ तऽ ओकर भविष्य बिगाड़ि देलियै। ए मतलब बच्चा में बच्चा भऽ गेलै तै पर एते समस्या भरल। आ धामी सबके चक्कर में नहि पड़ू। ए बच्चा में बियाह नहीं करे के चाही। अब ई बात सब हम की जाना गेलिए? नहीं बुझलियो बउआ। की कहू बउआ, हमरा सब के समय में दाइ छठियार होइ छलै, बिहान भेलै से सब काम धंधा करबै छलै। हम सब की जाना गेलिए जे धिया पुता होइ छै तऽ आराम करऽ पड़ै छै, निमन निमन खाइ पड़ै छै। हम सब तऽ उ समय तकै छियै। ठीक कहू अपना छड़ा के देखै छियै प्रति बुद्धि अकिल है। अरे ई सब तऽ बच्चा है। हैं वास्तव में समय से पहले अपना दुनू प्राणी बियाह कर देलिए अपना बेटा के। छै तऽ डॉक्टर के पास ले जाउ। डॉक्टर के धामी के चक्कर में नहीं पड़ो। होते होते बुआ जाओ जाओ। ई धामी झांकरी वाला बात। हां समझी एकरा जैसे डॉक्टरी इलाज चाहिए। हां हां अब दोसर बात कभी तो इसे दोसर बच्चा आप नहीं लेबो के है। कम से कम 5 बरस होई देबै समझी तब बउआ के कहबै। अहे पूरा तो बुझे खून के कमी से फूलल जाई। देखियो केना फूल के भ गेल। हां तो हमरो केना दोना लगे हब फूलो के मां काल खाली सही कहैत रहे बड़का मालिक के छोटका बउआ जे अहाँ सब अपन बेटी के बच्चे में शादी कर देली। बहुत बड़का गलती कैली, मुदा आइ बुझ गेली समझ गेली जे हम अपन बेटी के बच्चे में शादी कऽ के कते बड़का अपराध कैली। कते बढ़िया अपन बेटी पढ़े में तेज रहे, खेले कूदे में स्वस्थ रहे, कते बढ़िया खेले कूदे सब चीज करे। एक बच्चे में शादी कऽ के बउआ के बच्चे में शादी भ गेल, बच्चा भ गेल। तकर बाद विभिन्न किस्म के रोग बेटी के जकड़ लेलक। मुदा हम जे गलती कैली से कैली। अहाँ सबके कल जोड़ के प्रणाम करै छी जे अहाँ सब एहन गलती नहीं करब। कम से कम अपन घर में अपन अपन बाल बच्चा के पढ़ाई लिखाई बहुत जब तक ओकर समय नहीं पुगतै तब तक शादी विवाह के बारे में सोचबो नहीं करब। हाँ ला चलू डॉक्टर लग चलू। एना करै छी हम ट्रैक्टर के बजबै छी। बजैयो बजैयो ट्रैक्टरे पर ल जाइ छी। उठाउ ना बउआ के। चल बउआ चल चल ला दूरा पर आरो ला बारो ला आया आ फिर से हो कालोली हो कालोली।